लक्ष्मीवती संस्कृत महाविद्यालय के प्रांगण में आइ मिथिला सनातन फाउंडेशन द्वारा संचालित लक्ष्मीवती गुरुकुल में बहुत बड़का यज्ञ भऽ रहल अइ। सामूहिक यज्ञोपवीत भऽ रहल छै आओर देख सकै छी अपने सब जे जे बरुआ सब छथि ओ सब बैसल छथि आओर हुनका संगे जे पंडित जी छथिन जे आओर ब्रह्मा सब सब गोटे बैसल छथि आओर लगातार जे नियम होइ छै अपना सबके उपनयनमे भोरसँ भरि दिनके लगभग नियम होइ छै, तकरा बाद भीख हेतै। लेकिन एखन ई सब अहाँ सब देख रहल छियै जे एतेक सुन्दरसँ एकर जे आयोजन कयल गेलैए। एतऽ 4टा बरुआ छथि। एहि ई जे मण्डप अइ, ई जे हमर सबके मड़बा छै ताहिपर, आओर तकरा बाद दोसर मड़बा छै ताहिमे एकटा अलगसँ बरुआ छथि जे छन्दोग छन्दोग छथि। आओर तकरा बाद हम देखा सकै छी जे ई जे नियम सब छै लगातार 1 घण्टासँ चलि रहल अइ आओर एक एकटा नियमके बहुत नीकसँ कयल जाइ छै, कियाकि ई विवाहोसँ पैघ यज्ञ मानल जाइ छै जे उपनयन होइ छै। एकरा बाद एकटा नया जीवन जे बरुआ सब छथि हुनकर सबके, कियाकि आइसँ ई सब ब्राह्मण होइ छथि आओर एकरा बाद बहुत रास चीजके ध्यान राखऽ पड़ै छै। जे जनउ पहिरै छथि तकरो बहुत रास चीजके ध्यान राखऽ पड़तनि। आइ तक बच्चामे गिनती होइ छै आओर एकरा बाद जखन बरुआ ब्राह्मण बनै छथि तऽ अपन सबके जे कल्चर छै, अपन सबके जे संस्कृति छै, तकरा पालन करऽ पड़तनि। आओर ई बहुत नीक चीज छै, कियाकि हमर सबके ई जे जगह छै, हमर सबके मिथिलाके जे संस्कृति अइ, जे संस्कार अइ, तकरा माननाइ आओर तकरा एते नीकसँ केनाइ, जे गुरुकुलके जे गुरुजी छथि से अपना आपमे ई बड़का यज्ञ ठनने छथि। आओर ई 4टा बरुआ नहि, 5टा बरुआ पूरा छथि। 4टा बरुआ एहि मड़बा पर आओर 1टा बरुआ एहि मड़बा पर। आओर मड़बो एतेक सुन्दर बनल छै, पंडीजी सब सेहो बैसल छथि आओर ई बरुआ सबके आइ भरि दिनका ई बहुत बड़का यज्ञ छनि, बैसल रहऽ पड़तनि। एकरा बाद भीखके कार्यक्रम सेहो बहुत कालके रहै छै, जतेक गोटा रहतथि ओ सब भीख देथिन। आओर हमरा लागैत कि साँझ भऽ जाइ छै, जखन केश कटाइ छनि तऽ साँझ हेतनि, केश काटैत काटैत साँझ हेतै। तकरा बाद फेर ब्रह्मस्थान दुर्गा स्थानके प्रणाम, बहुत रास नियम छै जे आइके दिनमे होइ छै। आओर एकरा बाद कियाकि कहले जाइ छै जे उपनयन बहुत बड़का यज्ञ छै, अहिना नहि पूरा होइत छै। आओर ई जे आयोजन छै से अपने लोकनिके कैमरामे नजर आबि रहल हैत जे एतेक बड़का मड़बा बनल छै आओर मड़बो बहुत नीक लागि रहल अइ देखऽमे, जे कतेक सुन्दरसँ बनायल गेलैए, जे 4टा बरुआ कतेक नीकसँ बैसथिन, हुनकर ब्रह्मा, हुनकर पंडीजी हुनका सङ्गमे बैसथिन, एतेक जगह राखल जाइ छै। आओर एकर किछु नियमो होइ छै जे एतेक हाथके बनै छै एक एकटा बरुआपर, ओहि सब चीजके ध्यानमे राखैत एकरा तैयार कयल गेल छै। आओर सामनेमे एकटा मड़बा सेहो छै जाहिपर एकटा बरुआ असगर बैसल छथि, कियाकि ओ चन्दोक छथि। तऽ अपना सबमे बहुत रास नियम छै जकरा देखैत एहि सब चीजके आयोजन कयल जाइ छै। आओर ई अपना आपमे बहुत पैघ बात छै, कियाकि संस्कृति आओर संस्कार हमरे सबके बचेबाक छै आओर हमर सबके जे मिथिलाके संस्कृति अइ, संस्कार अइ, एकरा आगू लऽ कऽ इएह जेनरेशन जे आबके छथि, जे एखन जिनकर एखन उपनयन भऽ रहल छनि, ई फेर अपन अगिला जेनरेशनके तखने बुझा सकथिन जखन एखन ई सब बुझथिन जे उपनयन की होइ छै आओर ओहिमे की की नियम होइ छै, कतेक रास एहिमे चीज करऽ पड़ै छै, तखन जाकऽ बरुआसँ मने एकटा छोट बालकसँ ओ ब्राह्मण बनै छथि। तऽ बनल रहू गुरुकुलके जे ई पूरा उपनयन भऽ रहल छै से आओरो एकर वीडियो लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। लेकिन अहाँ सब जरूर देखू जे गुरुकुलमे कोन तरहसँ कतेक नीक नियमसँ बरुआ सबके माँ सब आओर आसपासके जे लोक सब छथि ओहो सब आयल छथि आओर सब गोटे एहि अनुष्ठानमे सम्मिलित छथि।